नीच कलमा ले छै तू कमल के किया गे, नीच कलमा ले छै तू कमल के किया गे। जन छियौ तोला छंगे है तो पिया गे, जन छियौ तोला छंगे है तो पिया गे। नीच कलमा ले छै तू कमल के किया गे, नीच कलमा ले छै तू कमल के किया गे। हेलो ये मौगी जे जल्दी चल ना जे दमक का आय। एकटा तू जे है गरखोधा के बेटा के संग कर रहले हन आ देखी देखै छियै गाड़ी गाड़ी कोनो गाना की करियै, जिद करै छल तऽ नहि लऽ के अलियै। देखी त कोन गाना गबै है। आँय? ई गाना कहीं बोलबो में गेलकन गे। जिद करै छल तऽ बच्चा है तऽ लिए। अरे रे गरखोधा के बेटा है, आगे आगे भागल जो आ छुटबी त फेर देख देखैया तू ओना कह के बाप कहलकै हन कि जे घरबा कने हमरा बेटा के देखी है का आ से देखियो आगे आगे भागल जाइ है आ हम सब पिछाड़ी छी का रे रुक रे रे। हाँ हाँ तू लिखे नहीं तब जो कि हम लोभल से बात कर छी कि चचा हमरा पाछा पड़ जाइया। हाँ चचा बोले बम बोले बम। तोरी तोरी मौसी के बोले बम बोले बम सब आ गेल जैसा का देवघर बाबा के नाम नहीं लबै ले छै को बेर आ खाली तू जाई फोन करके तू सब बतिया रहले हन का। आगे आगे छ छ को तो भागल जाइ छी आय आ कहीं भुतला जबी त की जवाब दऊ तोरा बाप के हम की जवाब देबो? केकरा से बात करै अरे चचा बम हम कहाँ पे भुतलाएंगे, यहाँ पे देखते हैं हजारों संख्या में कमलिया सब चल रहा है। हाँ। तो हम भुतलाएंगे इसमें क्या, ये तो बाबे दलबाल में जाके लुकेंगे हम तो। ओ मोच का पमी जे लेबे नहीं किया है आ तुम बापे को ठगता है रे, बापे को ठगता है। देखिए देखिए बाप नहीं आया आप हमला, पितिया है पितिया, तो पितिया जो कर लिए। अरे कुछो है लेकिन हमरा तो अंदर में ना रहेगा, तुम की आगे आगे भागता है। आया, आ मोबाइल से अरे हमरा सबके सहारे अहाँ बोले छी केहन बात हमरा घर वाला के। बुझियौ त, अरे बुझियौ त। चचा बम काहे घबलाते हैं, हमला छाते चलिए बोल बम के नाला लगाते। बोल बम बोल बम बोले कमलिया बोल बम बोल बम बोल बम बोले कमलिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नाला है, बाबा एक सहारा है। बोल बम बोल बम बोलते रहे बोल बम बोल बम बोलते जाइए बोलते जाइए बोल बम बोल बम बोले बोल बम का नाला है, बोल बम का नाला है, बोल बम चलते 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 जाइए चलते जाइए चलते जाइए। अरे तली या तो हम चाहे चलिए कखन हमर चाचा चाची आगे जेते आ ताकि अब रहा लभल से हम बात करिए। हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? अरे डार्लिंग कहाँ हैं आप? हम तो इसी पार है। अभी चल कहाँ पे पहुँचे हैं? अभी पहुँचने में लेट है। ककरा से बात कर रहे हैं, ककरा से बात कर रहे हैं? नैहर बात करै छी। नैहर बात करै छै, चलै छै बोल बम में आ नैहर बात करै छै। अरे डार्लिंग कौन है, कौन है आपका? मलदावा है क्या? हाँ हमको पति है। वो काहे ले कहते हैं उसको पति, हमको होता है क्षति। हाँ? तुमको पता है डार्लिंग हम वो बोले बम में निकले हैं। अच्छा। हाँ पहाड़ के नीचा अभी रनिंग कर रहे हैं। हाँ? हाँ। आपको भैया बुझ रहे हैं कोनो आइटम से बतिया रहा है कोनो? नहीं आइटम नहीं है। नहीं यहाँ है हमको बुझा रहा है, तखन से गपे न करते थे। नैहर रास्ता का पर आप फोन कर है, रहे नैहर थे। का फोन है। अरे छुलछुलिया। हाँ। अरे सुनिए ना जी। हाँ बोलिए। आपसे मिलना चाहते हैं, कहाँ पे मिलिएगा? सुइया पहाड़ पर। सुइया पहाड़ पर? हाँ। सुइया पहाड़ पर पहुँचनिया बना है, बोलिए आप कहाँ पे हैं? सुइया पहाड़ पहुँचे नहीं? नहीं अभी नहीं पहुँचे, पहुँचने वाला है। ओ, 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 ये हमारे चामू पहुँचते हैं, हमारे चाप भी पहुँचे। बात करै छै से नहीं के हो जब तो 2 मिनट बात केलक से आधा आधा घंटा लागल छै जे फोन है, फोन में। मामा के बेटा छै तऽ बात नहीं कर। हाँ हाँ मामा के बेटा छै ने, मामा के हमरा झूठ बाजै छै। अरे छुनछुलिया देवी। हाँ बोलिए। कहे हाँ। छे छानंग तो मिल नहीं पाइएगा, छे के कोनो बहाने भेज दीजिएगा तो कल बाद हमसे मिलिएगा। हाँ, तो सुनिए ना उसको पानी लाने भेज देना। हाँ हाँ पानी लाने भेजिएगा तो कल बाद हमसे मिलिएगा की? ठीक है मिल जाएंगे। ठीक है तो लाइने पर रहिएगा, हम फिर फोन कर लेंगे। ठीक, ठीक। हाँ हाँ। तोरा हम बतेबो हम तो गप करा देबो हम तोरा हरदम मोबाइल में। आय ई कतऽ छोड़ा चलि गेलै से नहीं जाय। चूना लाल ई तऽ यार हमरा जान के जपाल भऽ गेल रास्ता पेरा में। आय बुझियौ कतऽ हम खोजबै, कतऽ हम खोजबै ओकरा। चूना लाल छै रे, चूना लाल कतौ ठा पता है? आय कतौ ठा पता है का? बुझ बुझियौ, ओकर बाप ओना कऽ कहलकै जे हमरा बेटाके निगरानी करैत रहब, आ से देखियौ कतऽ फिरल भऽ गेलै, रास्ता से रास्ते से गायब भऽ गेलै। आ से कत हाँ कहे छछा के भेज दीजिए पानी के लिए, हम आपसे मिलेंगे तकर बाद छुइए पाल पर। हाँ बैठिए। है है, केकर बतिया रे? केकर बतिया छी तू? चचा कहाँ ककलो छे, दादी फोन केने छलै कल कि बौआ कतऽ तक पहुँचली, तऽ हम कहि देलियै छुइया पहाड़ ए, पर। आदमी नहीं छा तू, आदमी नहीं छा हैं? देखा तुम बाहर के ओहि पास से अली हन का सुइया पहाड़ ना हन पूरा आ कमर अपना कनिया के थमा देलियै हन कि देखै चुनल कतऽ पढ़ै का, आ तू ओतऽ बैठ के बतिया छी। अरे तो ओते धर्मशाला में लैते ना, छुइया पहाड़ के धर्मशाला में आय हम चलि अतियै, तोला के कहल के खोजे दे? रे तू धिया पुता छी, तोहर बाप हमरा ऊपर जिम्मेवारी देने हौ जे हमरा बेटा कोन तरह के दिक्कत नहीं हुआ, आ तू जब छूट जाइ छी केना कऽ कऽ जब भूत रहे जमीन रे। नहीं त हम कहते धिया पुता छी, हम ज्ञान गल भऽ गेलियै कि आब की धिया पुता लेबै। जैसे जल्दी चल, सब खबर या आगा बढ़ि गेलै का, कखनी तू जबी देवघर? तोरी बहिनी के तऽ चचा हमरा पाछा पड़ि जाय, एकर हाथ जी के पाछा पड़ि जाय। हम जाने मन के कहि देने छै छुइया पाल पर हम मिलब अहाँ छै। रे कथी फुसुर फुसुर से बतिया रहली हन, जल्दी चल ना। अरे ओतऽ करिया। काकी इंतजार करैत होतौ, अकेले बेचारी बैसल है का, ई। आ सब खबर या आगे चलि गेलै। अपले चचा ओ की भेलौ रे, की भेलौ? कहलियै कि हाँ तू चला आ उएह धर्मशाला में लुकिया, हम आबै छियै कनी। बुझियौ आबै छियै। हम चलिए, तू की करबिही? झाला लागि गेलै ताहि दुआरे झाला फिले के आबै बिना। हाँ ई तू कथी कहै छै, ई कथी तू कहै छै रे? झाड़ा जखनी फिरबी तऽ तोरा फेर स्नान करे पड़तौ, पूजा पाठ करे पड़तौ। तें ने कहै छियै आबै छियै। तकर बाद चले पड़तौ। पहाड़ तले ओ पानि गिलै ने, ओते हम नहा लेबै आ दौड़ के हम आबै छियै। बुझियौ तू चले, तू चला। से नहीं जाए, जल्दी आ जल्दी, हल्का हल्का आ, आ स्नान ध्यान कऽ कऽ ई है, तकर बाद एक काम उठा देबौ। अच्छा जा। केहन छौड़ा भऽ जा जा गेलै? जा जा। आइ, माथा पची जा। की भेलै? जाना चाचा बम, जाना जाना। जल्दी आ जल्दी आ। हाँ हाँ आबै छै। जल्दी आ। जा। बाप रे बाप। अरे तोरी में चाचा के तो हम चला देलिए, थक लेलिए, बाप रे बाप। हम मजा अयतै, हम मजा अयतै, आब जाने मन छै बढ़िया जकाँ मिलबै। है है, लेकिन जाने मन के कहने छलियै छुइया पहाड़ पर हम बैठल रहब, अहाँ आयब, लेकिन अखन तक नहि एलै। नहि जाने आब कखन एतै नहि एतै से नहि जाने। कखनी से फोन लगबै बोल छियै, बम। फोनो नहि उठबै छै एको बारी। बोल बम बोलिए ना, फोन से बतिया रहे हैं, सुनते नहीं है। बोल बम बोल देगा क्या भाई, अभी फोन से बतियाने के है, टाइम। मामा के बेटा से बतियाइ छै, हर फोन दम करै मामे छै। बेटा से बतियाते बाते। एना हर कनी दम। आदमी के बोल बम बोलिए, बोल बम। घर से बाहर तक लागल रहै छै, बोले बम। कहीं पर चैने नहि रहै छै। फेर ने बतियाइ छै। बोल बम बजिए ने। ये बोले भगवान, बम। हमर तऽ जानी मनाय वला होलै, बाप रे बाप। बोल बम। लेकिन ओकर छै आहे कन केना मिलबै, हम एकला छै। हाय हाय। बोले बम। कतौ रात जाइ छी, कतौ भर जाइ छी? है कनी बैठै छी हम। ए बम। थाकि गेलियै? हम थाकि गेल, प्यास लगल, पानि लऽ कऽ आउ। इतनिए दूर में थाकि गेल, कनी और चलती तू ना आगे। नहि, पानि नहि। धर्मशाला लगलो की तू? हमरा थाकि गेल छी, बहुत जोर प्यास लागल यऽ। हँ, थाकि गेल छियै? हाँ। तऽ अहाँ एतै रहबै, पानि हम जेबै आनै लए। अहाँ लाबू पानि। पानि कतऽ मिलतै? आब जहाँ मिले, लेकिन हम यहाँ पर बैसल छी। ठीक छै, हम जा रहल छी। ई नहि से ककरो से फेर बतियाइत रहब अहाँ। नहि बतियाब, जाउ ने। ठीक छै, हम जाइ छी, लिअ इहो, हम आबि रहल छी पानि लऽ के। जाउ जल्दी। ककरो से नहि बतियेबाक चाही। ठीक छै, नहि बतियाब। एकर घरवाला गेलै या पहिले, आब हम जाइ छी अपना जाने मन छै मिल लै छी। ये I love you जाने मन। I love you. I love you too. I love you too. केहन छी? बढ़िया जकाँ एलहुँ ने? हाँ, बढ़िया जकाँ एलहुँ। अरे लचता केहन कतैया? रास्ता कटत एली सुन ठीके से। हाँ। हाँ। अले तली में छा गेल पानि ले। हाँ, पानि ले गेल। देखियौ कते अहाँ चलाक छियै ये, जेनाहिते फोन पर कहलियै हम चाय के भेज देबै पानि लए आ तकर बाद अपना दुनू गोला मिलब, तेनाहिते केलहुँ, अपन चाय के भेज देलियै आ अपना दुनू गोला मिल रहल छी। तऽ मिली के दुआरे पानि ला भेजलहुँ। हाँ कहलहुँ की? तऽ लेनमे केना केना कऽ कऽ एलहुँ? तऽ लेनमे बढ़िआँ जकाँ एलहुँ ने? एलो तऽ बने तऽ, लेकिन अहीं पर ध्यान छलै। हमला फल हूँ। बुझह आ हमला अहाँ पर ध्यान छल। हमला तऽ चचा बाल बाल हाथ पकड़ि के लऽ जाय अपना नंग बैठबै लए, लेकिन हमरा मन नहि लागै। देखलियै बोगिनोमे कए बेलामे अहाँ नंगे लोक घुलियाइत घुलियाइत, लेकिन अहाँके छाँ छल ताहि दुआरे हम किछु नहि कहि पाबैत लऽ चलू। तऽ हम तऽ हुनके द्वारा नहि किछु कहै छलहुँ ने। हेयौ। हँ, कहू ना। देवघरमे जेब ने? हाँ। तऽ जल चढ़ा लेब। हाँ। आ बाजारमे ने, हाँ, शंखा पोला वाला चूड़ी हमरा एगो खरीद देब। छंका पोला वाला चूल्ही? हाँ। ये चिंता अहाँ किया करै छी? छंका पोला वाला चूल्हियो अहाँके खरीद देब, एतबे ना। गेलुआ रंग के छालियो खरीद देब। एतबे ना, और? हमरा मोबाइल में रिचार्ज भी करा देब। लिचाल वाला बात नहि कहू। अरे लिचार्ज वाला बात है तऽ अपना छे छे कहियौ ना, अहाँके छे कला देत ना। कहै छियै ना तऽ नहि करा दै छै। कहै छै केकरा से बात करबी? हम कहै छियै मामा बेटा से बात करबै। अरे तुनी में आम ला मामा के बेटा बना दै छै ये। हाँ तऽ की बुझियौ तब ने बात भऽ जाइ छै। ओ जे तऽ छै तऽ छै बात। जब तक बहाना नहि बनेबै तब तक केना बात हेतै? केना अपना बात दुनू करबै? गोला के हाँ, तऽ उएह दुआरे कहलहुँ हँ। तऽ देखियौ, रिचार्ज वाला बात हैत तऽ छाँक कहियौ। ऑल जे मेंटन है कर हम सम्हालि सकै छी। जेना बोलिंग अहाँके छथि गेल तऽ बोलिंग एगो 10 रुपैआवला पहुँचानि देब। आँय, आ बुझलियै, पौधल अहाँके छथि गेल तऽ पौधल एगो 10 रुपैआमे एतेटा दै कन पल्सके से खरीद देब। तऽ आ रिचार्ज नाकवला नहि लेतै तऽ एगो बुत्ता खरीद के आनि देब। आ रिचार्ज नहि करत तऽ बात केना करबै? से तऽ छै ई बात। अगर रिचार्ज नहि रहत मोबाइलमे तऽ हमरा छै तऽ बाते नहि भऽ पेत। तऽ उएह ने कहलहुँ, तऽ केना हेतै बात? रिचार्ज करा देब। देखियौ, अहाँ जे कहबै ने रिचार्ज वाला बात, हम्म। तऽ चलू हम रिचार्जो हम करा दै छी। ठीक। आओर कुछो नहि। लेकिन हे, अपना दुनू गोला एक दोसर के बिछलै के नहि हेकन। नहि। बुझलियै? नहि बिछलै। दुनू गोला अपना दुनू गोला छाथे रहै के एनी टाइम। ठीक छै। अले कितनो आंधी आबै, तूफान आबै, अले गाछ वृक्ष ढहि जाय, लेकिन अपना दुनू गोला के धहै के नहि हेकन कतौ छै। नहि नहि। हिलै के नहि है। नहि हिलब। अले अनैता प्याल कलते कलते एक दिन की हेतै तऽ छादी कऽ लैके कन अहाँ अपना छा के छोड़ि देबै, हमले छाते लहब। बोल बम, बोल बम। बोल बम। बोल बम। गाय मौगी। बोल बम। देखै छा? बोल बम। धोथिया आगे आगे रंग बोल कर जाइ है। बम। बोल बम, बोल बम। गाय मौगी। की कहै छी? तू जे आगे आगे बम कल जाइ छी आँय, से इएह करबी तू? हमरा की कहै छी तो? ओहि पथरी के जे साथ में लेलियन का चूना लाल के, तकरा साथ नहि करबी? साथ नहि करबी तू? अहाँ जे गेल छलियै खोजै लए? खोज लए गेल छलियै ओहि पहाड़ कात में, कहाँ दुना ककरो से बतियाइ छलै फोन पर। तऽ ले ले हाँ। जे रहे ने। कहलियै जे चल, तऽ कहलकै कि जे चलो ने अबै छिया, हमरा दिशा लागि गेल कर। अब ओ ले झाड़ा फिरतै, तकर बाद स्नान ध्यान करतै, तब ने एतै एतऽ पर ओ। ठीके कहै लोक सब, अनकर बाल बच्चा के लाबै से इहे परिणाम भोगे पड़े। तोरा हम कहै छलियौ का, कहै छलियौ जे पथरी के साथ में नहि लऽ चल, ऐं, नहीं तऽ माथा फुका देतौ। तऽ हमरा कथी लए मारै छी? मारबौ नहि, तू लब लब कहैत रहै छा का। हाँ, सब गलती हमरे है। कतौ जाय तऽ अथरी पथरी के साथ नहि लऽ जाय। ऐं, देखी तऽ कहाँ कतऽ घुसियल है पहाड़ के खोह में, आ कहलकै लोक अबै नहि छी गेलै, अबै कुत्ता छी नहि गेलै। आ से एखन तक नहि एलै। ऐं, जल्दी चल ने गे। अले कामल उठा के छमल के चलब एहन दगलिया में। अले कामल उठा के छमल के चलब एहन दगलिया में। अच्छा। आ छंखा पोला चुली खाली दे देब देवघर ना गलिया में। हाँ। अले छंखा पोला चुली खाली दे देब देवघर ना गलिया में। अले महल के लानी बनबिए छुनु ये हमल मीता। हाँ। आही छी हमल लीता, आही छी हमल छुनीता। अच्छा। आ झमकौआ पायल आम खरीद देब देवघर ना गलिया में। चल खरीद देब। अले झमकौआ हम पायल खरीद देब देवघर ना गलिया में। आ कामल उठेब धीले छे चलब देवघर ना गलिया में। अले ए बम। देखिए देखिए। पहले उतरे पहले। आ गया इसका। अच्छा। पहले उतरे, उतरे पहले बम। हमरा बम साथ क्या डांस कर रहे हैं? अले क्या हो गया तू? पहले तो उतरो ना पहले, क्या हो गया से? अरे बोलिए बोलिए, क्या बात है? क्या क्या करते थे? हमरा बम साथ क्या डांस करते थे? अले डांस कहाँ करते थे? बोल बम बोल बम करते थे। हाँ हाँ हाँ। साफ बना लेबै छै हे मुखिया टुकड़ा होइ छै अरे बम काहे इएह पर खिचियाते फोन हैं करै आप छी। आय हमरा उतर पहिले बुझिए अरे बम बुझिए। काहे गलमाते हैं तो इतने? गरमाएगा नहीं आपको तो मन होता कपार फोड़ देंगे सीधे बीचों बीच हमरा बहुत साथ में आप नचिएगा हमरा संग बहुत साथ है है तो नाच लिए तो क्या कर लीजिएगा क्या क्या कर कर लीजिएगा लेंगे? हैं? क्या बेची बोला लबा से लबा कर लेंगे? है बेची लबा लबा नहीं बजिए अरे मेरा लवहल है मेरा लवहल हम अपना लवहल चाहते कुछ भी कर ले तोरी बहिनी हमरा बहु के तू कभी रो रे हैं तू कभी अरे ठूंठ पकड़ के ठेल ये दबो देखिए बम है तोरा बाबा लगाम में इज्जत कर रहे हैं लगाम कचिए कते के लगाम कसगे है क्या कर लीजिएगा क्या न कर हम लेंगे अपना हम दोनों गोता I love you कह दिए हैं तू तू कह दिए हैं समझे कि नहीं कते समझे अरे बाबा हमको दिया है ये अच्छा लवल तो हम क्या करेंगे इसको हम हटा देंगे हाँ हम मुखिया क्या बतिया चलिए हम प्यार करते हमरा हैं तू बच्चा इससे। कत्ता चली पहले हमरा भेजा दली आ तू बे ओकरा सचिन चल चली हम हैं? अहाँके हम पहला ठोकब तकरा से क्या करै छली किया ओकरा से ले बतिया छली तऽ की भऽ गेल बतिया की भऽ गेल है लोभर तू बना ली रखना है केकरो तू हमरा संगे ठैक लेल से बुझै छियै केकरो संगे क्या रास्ता पे तू बतिया छली के हम मामा बेटा से बतिया छियै हाँ ई तऽ- मामा के बेटा छियै ए राम, ए, हमला से खलिया लिख के बात करिए कथी अरे के हमला बात? जाने मन के कुछ नहीं कह सकते हैं आप आप रोक नहीं सकते हैं अरे हम इसके लिए जान दे यहाँ सकते हैं। यहाँ तो पहाड़ में घुसा देंगे हमको यहाँ पत्थर हमको पत्थर- ए ए, ए। ये बाजिएगा छोड़ दे फांस तो चला आप देगा लोग को फेंक चला देंगे क्या बुझ रहे हैं ए क्या बुझे हैं? फलियाना है तो हमसे फलियाइए हमारा कि जाने मन हमारे के एक कुछ बात कर नहीं कर सकते सकते कर सकते हैं आप अरे कर नाम सकते के हैं। लिए आप छह हैं लेकिन कथी? काम के लिए हम ही हैं हम ही तोरी बहनी होम विवाह की है तुम्हारे लिए सात को बोलेरो गया था बरियाती लेके गए थे धूमधाम से किए शादी तोरे लिए नहीं किए थे है लिचता में मैं इसका लोभा लगता हूँ लेकिन छह छह बेची डाल डाल देता हूँ मैं इसको हाँ दो छह उनचास रुपया के रिचार्ज कराता हूँ हर महीने पूछिए पूछिए मौगी के देखी ने अगर मुंह झाप जा मुंह झाप जा अरे तोरी बहनी स्वाद कहै छलियै के रिचार्ज करा दै छै आइ निकल आबि गेल सुइया पहाड़ पर से आइ निकललै आहाहाहा, आज निकला है आज वो हम माले हैं अपना अपना अंग मामा के बेटा के कह के हम फोन कह के आ तकर बाद इसको मोबाइल पर रिचार्ज कराए हैं। आपको कन्या कहा था जो हमको मोबाइल में रिचार्ज खत्म है। करते हैं पति आ कराते हैं छति। है एते जोर से जे हमरा पर तमसाइ छी ना तमसेबै तऽ हम अपना लोभर जगह चलि जायब। तमसे बने के बुझिया नहीं तमसे बनो। हम जाइ छी अपना लोभर से। हाँ चलिए चलिए हट के लाइए। ए, मालेंगे छोटा और पर लेने जा सकते हैं। ए, ए, जी बात ये क्या करता है? है। दाब दे। ए, मार देंगे। ए, चिया बुझ गया। आपको फाड़ देंगे, देखिए। चल नहीं, मार नहीं दे पाए। छोड़ा लो, फाड़ के छोड़ दो, मार दो यहाँ। एक मिनट मोगिया बाज लगा। तोरो मार दबो मोगिया। एक मिनट बाज लगा। के कपाले आज फोड़ देंगे हम। हमरा नहीं होइ छै। आगे फैल। आगे फैल। अब देखते हैं। फसका देंगे। सीधे फसका देंगे। हे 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 क्या बुझते हैं? हे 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 रोड़ा रोड़ा से नहीं मारियो रोड़ा से मारबै तऽ कपार फूटि जेतै। ए, फोड़ नहीं देबे एकरा कपार। की केलक हन? की यही केलक तो हन? बेटा ये। हैं? यही तो बेटा। यौ सरकार हमर बेटा नहीं है भतीजा होतै गांव घर के है का बुझलियै आ हमरे संगे ई देवघर जा रहलै हन। ई की केलकै? हमरा बहुत भेदर कपड़ा घर वाली पानि ले। हाँ, हाँ। आ ई से पटिया ले। बाप रे आ बाप। जाइ छै बोल बम में। आ से रे, हो गेलै। रे कुकर मारे रे कहीं शर्म विचार रहो यो हाथ लगी दू से एकावन रुपया के रिचार्ज कऽ देबै। शर्म विचार रहो यो का आय जाइ छी देवघर कुकरुम कथी रास्ता में कुकरुम। बाप रे बाप रे बाबा के नाम ले बाबा के नाम ले जे ज्ञान होत बुझला कि ना बुझला। आ देखियो ना। एहने लक्षण के ना रोक नहीं, ओ जाके अंकल। छोड़ा है के ना मौगी पटैले है। अंकल मैं इससे प्यार करता हूँ। गिद्दा गिद्दा। देखियो ऐ बेटा बाप कहलकै जे नहि दे हमरा बेटा के जे ओतऽ से धर्म कमा के एतै आ एतऽ तऽ कर्म कऽ रहल है कर्म कर्म कऽ रहल है तऽ बेला जा कहीं के इएह दुआरे तोर घर खोदा बाप कहलको जे लऽ जा ले साथ में इएह दुआरे कहलकौ डूबि के जा, मरि जाओ पानी में डूबि के नहीं मरि जाओ मरि जाओ जाओ। आइए। पति तऽ अहाँ कहीं के अहाँ कैसन छियै निर्लज्जी? एकरा एहन खराब तऽ कोइ नहि बुझै छै। ओ धिया पुता छलै तऽ अहाँ नहि समझदार छलियै? ई मगे हमरा कथी लए अहाँ एना कहै छियै? हम तऽ एगो लभर रखने छी, अहाँ 7 गो लभर रखने छी। दैया गे दैया गे मौगी केहन बात कहै गे तू सात गो लभर रखने छी गे? है, ओहि भुटिया मौगी के बात विश्वास करै छी? नहीं नहीं, तोरा पर विश्वास नहीं होई है का। आइ गे, 7 गो तू लोभा रखल छै, कहली तू। अरे यहाँ पगला गेली है की? 7 गो लाभ रखले छी, उ अपने 70 गो रखले है, भुटिया मौगी। बाप रे बाप, के कथी ले तोरा हम दूध के उठा लगे छौ गे? आ के बेला हमरा गे? दूसर छला के शर्मी? उ कने फूक भरे अपने छै रखने 7 गो, हमरा कहै छै। ओकरा से क्या विचार करे रहिए? तू आ तो बल्कि पोती पोती दे के देबो हम। छोड़बो कहाँ तोरा हम? यो यो भाई से हम अहाँ के बउआ चलिए, छोड़ नहीं ठीक है का, बुझलियै? देखिए, हमरा नहि ठीक से छै तऽ। बे बे गेल, बे बे गेल। हे हे, भागै छै कतौ, भागै छै कतौ, भागै छै कतौ। देखिए बम, देखिए देखिए बम, आबो बोल दीजिए। आप अब लोग हमारे क्या करता है? हमारे हवाले कर दीजिए। आपको क्या हवाले करेंगे हम? हर चीज का आप करिएगा अभी। अरे भोले, आप ए, कपाल देखो, इसको देखो, भोले हैं, भैया। लेकिन इसको हम क्या करेंगे? लोटा में पानी लोग धो देंगे अपना, बड़ा हाँ, हाँ। सिंदूर लगा देंगे अपना। आई कथी ला तू नाव हराय? पहला बाप के नाव हंसबै छी तू, पहला बाप के नाव हंसबै छी आ ना कटाबै छी ही बेशर्मा। आय है बम, अगर समझा दीजिए, नहीं समझाइएगा तो मत, हम पाती पाती इसको कपाल फोड़ देंगे। ठीक है भाई साहब, हम ठीक अपना है, चले जाओ। जाते हैं। एकरा हम हाँ, लय छी, समझा एकरा हम सीधा बोले बोले। चाचा चलो चल ना। ना। चाचा चाचा, हमरा अपना जाने मन से मिले दे बढ़िया जगह। जाने मन से शर्मा तू ना हाँ। कटा के छोड़ देला का, तू ना कटा के छोड़ देला। चाचा ये पकड़ पकड़ ले जा शर्मा, जाइ छै बोल बामा, छौरी मोगी से बतियाइ छै का आ मोगी पटाबै छै। जा बोल बम, बोल बम, बोल बम, कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल ई वीडियो अपने के जरूर अपने सब कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहिमे कोनो प्रकार के त्रुटि हेतै तऽ अपने सब क्षमा करब। बस अहाँ सबके एंटरटेनमेंट के खातिर ई वीडियो हम बनेलहुँ हन। दर्शक बंधु, हमरा पता अइ कि अहाँ सब कहबै कि एहि तरहक वीडियो कांवरमे केना चलतै, लेकिन हँसाबऽके लेल किछु तऽ किछु जरूर चाही। दोसर बात, आइ काल्हि बम सबके देखैत हेबै, कांवरिया बनि कऽ जाइ छथिन बोलबममे। सब कांवरियाके बात नहि कऽ रहल छी, किछु एहनो ओहि बीचमे रहै छथिन जे मोबाइल चालू कऽ कऽ घर मतलब कोइ केकरोसँ बतियाइ छथिन, कोइ केकरो, कोइ बॉयफ्रेंडसँ, कोइ गर्लफ्रेंडसँ, कोइ औरत जे छै से अपन घरवलासँ, कोइ घरवला अपन घरवालीसँ, तरह तरहके सब बात सब करैत रहै छथिन। लेकिन ई बात उचित नहि छै। जखने अहाँ काँवर परमे, जखने अहाँ गङ्गाजल बोझिकऽ सुल्तानगञ्जसँ अहाँ देवघरके लेल रवाना होइ छी, तऽ ओकर जे नियम निष्ठा छै, जे काँवर लऽ कऽ जाइके तरीका छै, ओहिमे जेबाक चाही। किएकि 105 किलोमीटरके जे दूरी होइ छै, उएह बीचमे देखल जाइ छै कि अहाँ कतेक नियम निष्ठासँ अहाँ देवघर बाबाके जल चढ़बै छियै। आओर ओहिमे अगर कोनो प्रकारके त्रुटि हैत तऽ फेर कोनो धर्म नहि हैत अहाँके। एतेक रास्ता जे एतेक कठिन परीक्षामे जे अहाँ जाइ छियै, से ओहिमे कोनो अहाँके धर्म नहि हैत, किछु नहि अहाँके ओहिसँ फायदा हैत एतेक दूरी पैदल चललासँ। ताहि दुआरे काँवर लऽ कऽ जब भी चलै छी अहाँसभ गङ्गाजल भरिकऽ, तऽ ओकर नियम निष्ठाके साथ चलू। मोबाइल या ई छै जे जरूरीके चीज छै, ओ साँझके पहरमे बतियाएल जाइ छै, लेकिन दिनमे बस एके गो चीज बजैके छै, ओ छै बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बोल बम का नारा है, हर हर महादेव।